गोर लगै छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। अपने सब लगमे आइ लेलहुँ हँ बट सावित्रीके कथा लऽ कऽ पहिल भागके कथा लेलहुँ हँ जे बुढ़ियावला कथा अइ से अपने सब लगमे लेलहुँ हँ। तऽ अपने सब सुनू आ लाइक करब, सब्सक्राइब करब, कहऽके नहि बिसरब। हमरा तऽ जे अबैए से अपने सब लगमे कहै छी, नहि अबैए तऽ सेहो कहि दै छी। तऽ अपने सब लगमे जे कथा लेलहुँ हँ से कथापर चलै छी। से चलू अपने सब सुनू कथा। एकटा देशमे एकटा ब्राह्मण रहथिन। ब्राह्मण जे रहथिन से बड़ धर्मवला धर्मवला रहनि, लेकिन घरवाली जे रहनि से कलही रहनि। हुनका ऐँठि कुँठिके विचार नहि रहनि। हुनका जहीँ जे चीज मोन करनि तहीँ फेक देथिन, जहीँ जे चीज मोन करथिन सेहे सब फेक देथिन। ओहिठमन मार पसा कऽ आ चुल्हिके पाछूमे नागके मनिआरि रहै, ओहि नागके मनिआरिमे ढारि देथिन। हुनकर जतेक नागिनके बच्चासभ होइ से सभ बच्चा मरि जाइ। ओहूसँ बेसी जे होइ तऽ की करथिन, खोरना लऽ कऽ आ कखनो जे दियठ लगमे धऽ देथिन। हुनकर जे नाग नागिन बैसथिन ओहिठमन, ताहिठमन जा कऽ हुनकर कपार जरि जानि। ओहि मार रोज रोज मार पसा कऽ आ चुल्हिके पाछाँमे रहै मनिआरि, ओहि मनिआरिमे जा कऽ सभ दिनके धऽ देथिन। ओ बिअर रहै, ओहि बिअरमे धऽ देथिन। की भेलनि, एक दिन नाग नागिनके 7टा बच्चा भेलै, सातो बच्चा मरि गेलनि हुनकर मारसँ जरि कऽ। ओ नाग नागिन कहलखिन, ओसभ अपने कतहु गेल रहथिन जे चराउर करयके लेल। ओ नाग नागी कहलखिन कि जे आब एहि ब्राह्मणके ब्राह्मणीके बच्चा जे हैत, हम एकोटा बच्चाके जीवित नहि रहऽ देबै। ई हमरा बच्चाके मारि देलक तऽ हमहूँ एकरा बच्चाके मारि देबै। एहिना ओकर बच्चा जहिना ब्राह्मणीके पेट गढ़ुआरि भेलखिन, हुनका पेटमे बच्चा भेलनि, 9 महीनाके बाद बच्चा भेलनि। पोखरिमे गेलखिन नहाय लए, बच्चाके गेलखिन साँप कोनो रूप धारण कऽ कऽ पनिया दरारि भे भऽ कऽ आ की केलखिन, हुनका डसि लेलखिन, बच्चा मरि गेलै। फेर दोसर बच्चा भेलनि, दोसरो बच्चा गेलखिन आम गाछीमे, गाछपर सँ चढ़ि कऽ ऊपरसँ हुनका माथमे सुग्गा साँप जानि कऽ हुनका काटि लेलखिन, मरि गेलै बच्चा। बच्चा जहन मरि गेलै, अहिना होइत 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 हुनकर छबो बच्चाके साँप जे छथिन से मारि देलखिन। आ ब्राह्मण रहथिन धर्मके। ब्राह्मण कहथिन, अहाँ कोन पाप कयने छी जे अहाँके 6टा बच्चा भेल आ छबो बच्चा अहाँके मरि गेल? आब हम कोन उपाय करब? हम ककरा लग जाउ? कोन देवता देवी देवताके गोहराउ? हम तऽ अपना जनते पाप नहि करै छी, अपना जनते तऽ ककरो हम अनिष्ट नहि करै छी, अपना जनते हम ककरो गलत नहि कहै छियै, लेकिन हमरा सङ्गे एहन कैला भऽ रहल? हे महादेव, अहीँ जानब। महादेव कहलखिन कि ब्राह्मण तऽ बड्ड कर्म अइ कष्टी अइ, कर्म कष्टी ब्राह्मण अइ, ब्राह्मण तऽ बड्ड नीक अइ, लेकिन एकरा करियै तऽ करियै कोन उपाय? हमरे भक्त अइ नाग आ ओकरा बच्चाके काटि लै छै, लेकिन जे कर्म कयने छै ओकर घरवाली, से कर्मके तऽ फल ओकरा भोगही पड़तै, ओ कर्म तऽ कतहु नहि जेतै। आब की कहलखिन, एक फेर जे छथिन ब्राह्मणी से गढ़ुआरि भऽ गेलखिन। ब्राह्मणीके पेटमे फेर बच्चा भऽ गेलनि। बच्चा जे भऽ गेलखिन तऽ ब्राह्मणी सोचलखिन कि जे एहिबेर हम अपना बच्चाके कतहु नहि जाय देब, चाहे जे भऽ जेतै भऽ जेतै, हम अपना बच्चाके कतहु नहि जाय देब। कहलखिन ठीक छै। ब्राह्मणीके बच्चा भेलनि, 1 महीनाके रहनि तऽ 2 महीनाके लगनि, 2 महीनाके तऽ 3 महीनाके लगनि। अहिना करिते करिते बच्चा 5 वर्षके भऽ गेलखिन। 5 वर्षके बच्चा भेलाके बादमे हुनका जे छनि से कतहु जाही नहि देथिन। कहथिन, नहि, हम तोरा कतहु नहि जाय देबौ रे बौआ। चिरायु नाम पड़लनि हुनकर, चिरायु नाम रखलखिन। चिरायु, तोरा कतहु नहि जाय देबौ। कहलखिन कि कतला नहि माँ, हमरा कतहु नहि खेलऽ जाय दै छी, नहि कूदऽ जाय दै छी, नहि हमरा सङ्गी अइ, नहि केओ अइ। कहलखिन, तोरा हम कतहु नहि जाय देबौ। 6टा भाय तोर भेलौ, छबो भायके साँप डसि कऽ मारि देलक, घरमे रहबा, तोरा हम कतहु नहि। जहिना होइते होइते ब्राह्मणके बच्चा जे छै से 16 वर्षके भऽ कऽ सत्रहममे गेलखिन। कहलखिन, माँ, सब दिन हमरा अहाँ घरमे रखने रहब तऽ हम बाहर कतऽ जायब? हमरा तऽ जाय पड़तै बाहर। कहलखिन जे नहि बौआ, तोरा हम नहि जाय देबौ बाहर। कहलखिन, हमरा जाय दिअ बाहर। अहिना जेठके मास चढ़लै। कहलखिन कि एहि बरसाइतके टाइम आबि गेलै, लगन पातीके टाइम रहै। ज्येष्ठमे बड्ड लगन रहै छै अहाँके, बैसाखमे, ज्येष्ठमे, अखाढ़मे, एहि सबमे तऽ बड्ड लगन रहै छै। साउनसँ फेर नहि रहै छै। शुभ कार्य जे छै से अपना सबके शुरू भऽ जाइ छै। छठि पूजा भेलाके बाद तऽ शुभ कार्य शुरुए भऽ जाइ छै। तऽ बीचमे एकटा पूस, एकटा चैत नहि होइ छै। चैतमे तैयो उपनयन होबे करै छै, लेकिन ई जे विवाह दान नहि होइ छै। ज्येष्ठके मास रहै, बड्ड गर्मीके टाइम रहै। कहलखिन, बौआ, तो जेबा तऽ ओना नहि जा। कहलखिन, की करू माँ? कहलखिन, बौआ, तो जइहा नहि, गाछ तरमे छत्ता ओढ़ि लिहा, छत्ता लगा लिहा। बूढ़ीके हुनकर माँ कहलखिन जे ऊपरसँ गाछपर सँ जे कोनो साँप कीड़ा खसतै तऽ एकरा नहि कटतै, छत्तापर खसि कऽ चलि जेतै। पानिमे तो जूता पहिर लिहा, शहर जमीनमे तो ओहिना चलिहा। रौद लगतौ तऽ तोरा एकटा चादर दै छियौ तो चादर ओढ़ि लिहऽ। कहलखिन अच्छा ठीक छै माँ, हम चलब। जाइत रहथिन, जाय लगलखिन। जाइत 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 ताहि दिन मुसाफिर मुसाफिर सब जाइ छलै गाम गाम घूमऽके लेल, गाम गामके राह बाट लेबऽके लेल, गाम गामके राह बाट विचार सब लेबऽके लेल। अहिना ओ निकललखिन। निकललखिन तऽ 4 टा सङ्गी रहै कोनो गामके। 4 टा सङ्गी रहथिन, ओहिमे रहथिन ब्राह्मणीके बेटी, ओहिमे रहथिन कायस्थके बेटी, ओहिमे रहथिन धोबिनके बेटी, ओहिमे रहथिन जे तेलिनके बेटी। 4 टा सङ्गी रहथिन। जाइत रहथिन तऽ देखलखिन पानि जहन एलै, मुसाफिर बहुत चिरायु, बहुत सुन्दर रहथिन। देख कऽ हुनका जे सूर्य जे छनि से ललाइत रहथिन, महादेवके देल रहनि। महादेव कहलखिन कि बहुत ब्राह्मण कर्म कष्टी, एकरा बच्चाके कहुना ने कहुना बचायब। की केलखिन, ओ जाइत रहथिन पानिमे तऽ जूता पहिर लेलखिन। तेलिनके बेटी कहलखिन कि गे, ई केहन छै देखिन तऽ, जे पानिमे जूता पहिर लेलकैए आ शहर जमीनमे पैदले चलै छै, मारे पएरमे गरम लगतै। एकटा सङ्गी जे रहथिन धोबिनके बेटी, से कहलखिन कि तो बुड़बक छै, पानिमे जे कोनो चीज रहतै जीव जन्तु काटऽवला तऽ ओ नहि देखतै, ताहि लए जूता पहिर लेलकै। ओ कोनो बुड़बक छै, चलाक छै। तेलिनके बेटी कहलखिन दूर, हमरा एकरासँ जे विवाह हैत तऽ हमरा एकरासँ विवाहमे नहि चलत। फेर कनि दूर जे ओ गेलखिन, ब्राह्मणके बेटी जे रहथिन से देखलखिन तऽ गाछ लग जे गेलै तऽ छत्ता तानि लेलखिन। छत्ता तानि लेलखिन। कहलखिन कतेक बुड़बक छै ई, देखी गाछ लग एलै तऽ छत्ता तानि लेलकै आ ओहिना जे रौदमे ओहिना चलै छै। कहलकै तोँ नहि बुझलहिन, ई गाछ लग कैला छत्ता तनलकैए? से एहि गाछपर से जे कोनो चीज खसतै, साँप कीड़ा, तऽ एकरा डसतै नहि। एकरा कोनो ग्रह छै, ताहि दुआरे एकर माय कहने छै ओहिना करऽके लेल। तऽ ग्रह छै तऽ ग्रह गाछपर सँ जे खसतै कोनो चीज तऽ ई नहि ने देखतै, छत्तापर खसतै, ताहि दुआरे। ब्राह्मणीके बेटी कहै छै दूर, हमरा एकरासँ बियाह होत, हमरा ई बेसी दिन नहि टिकत, हम एकरा नहि जिया सकै छी, एकरा किछु हेतै तऽ। फेर कनि दूर जे गेलखिन तऽ बहुत रौद रहै तऽ चादर ओढ़ि लेलखिन। हवा चललै तऽ चादर ओढ़ि लेलखिन। कहै छथिन देखी, एतेक गर्मीमे हवा चलैए तऽ चादर ओढ़ि लेलकै। कास्तके बेटी कहै छथिन ई महा बुड़बक छै। तब धोबिनके बेटी कहै छथिन तोँ सब नहि बुझलहिन, एकरा ऊपर ग्रह छै, नाग ग्रह लागल छै। से नाग ग्रह लागल छै से एकरा जे छै से चादर जे हवामे उड़ि लेलकै, ओढ़ि लेलकैए, जे कतहुसँ कोनो साँप कीड़ा एतै तऽ काटि लेतै तऽ चादरपर कटतै, ऊपरमे नहि, ओकरा देहमे नहि कटतै, ताहि लए ओ चादर ओढ़ि लेलकैए। से हमरा जे एकरासँ बियाह हेतै तऽ एकरा कोनो कष्ट हेतै तऽ ओकरा हम बचा लेबै। हमर ई पति रूपमे जे एतै, धोबिनके बेटी कहलखिन, हमर जे पति रूपमे एतै तऽ एकरा हम बचा लेबै। ब्राह्मणके बच्चा कहलखिन एकरासँ जे बियाह हम करब तऽ हमरा अपन नाग ग्रह लागल अइ से हमरा छुटि जायत। की केलखिन, अहिना साँझ भेलै, राति भेलै, ओ पता लगबिते लगबिते ब्राह्मणके बच्चा ओहि धोबिनके घर चलि गेलखिन। गेट खटखटेलखिन। हुनकर धोबिनके जे रहनि बाप रहनि से गेट खोललखिन। कहलखिन कि जे हमरा राति बीचे रहऽ दिअ। कहलखिन अहाँ कतऽके छी? हुनकर बेटी चटसँ निकलि कऽ एलखिन। कहलखिन कि बाबूजी, हम हिनका चिन्है छियनि, से हिनका रहऽ दियौन राति बीचे। राति बीचे रहलखिन तऽ जहन राति निशा राति भेलै पूरा, ये ज्येष्ठके महीना रहै, बरसाइतके टाइम आबि रहल छै, ओ की कहलखिन से अहाँ एना एना जे बजलहुँ हँ रास्तामे जे हमरा हिनकासँ विवाह हैत, हम हिनका बचा लेबै, जे हमरा नाग ग्रह अइ से हमर 6 टा भायके से नाग नागिन डसि लेलक, से हमरा नाग ग्रह अइ, से अहाँ हमरा कोना बचायब से हमरा आब कहू। तऽ कहलखिन कि हमरासँ विवाह करब तखने ने हम अहाँके बचायब। तऽ कहलखिन हम अहाँसँ कोना विवाह करब? कहलखिन हमरा पिताजीसँ हमर हाथ माँगू, से बरसाइतके टाइम अबै छै, से अहाँ जे विवाह करब तऽ हम अहाँके बचा लेब। कहलखिन ठीक छै। ओ की केलखिन हँ, हुनका पिताजीके सबेर भेलैए तऽ कहलखिन हँ कि जे अपने अपने बेटीके हाथ हमरा दऽ देल जाउ, हम हिनकासँ विवाह करै छी, हिनकासँ हम प्रेम करै छी। हुनकर बाप कहलखिन धोबिन जे अहाँ कहाँके छी, नहि छी, कोन जाति छी, कोन मूल अइ, कोन गोत्र अइ, की अइ, कहाँ अइ, से हम नहि जनै छी। हुनकर बेटीके नाम रहनि सोमा। सोमा चटसँ कहलखिन पिताजी, से ई ब्राह्मणके बच्चा छथिन, फलना फलना देशके छथिन, हिनका सम्पत्ति छनि, बहुत चीज वस्तु छनि, से हिनका हम जनै छियनि, से हमहूँ हिनकासँ प्रेम करै छी। कहलखिन ठीक छै, जहन प्रेम करै छी तऽ विवाह कऽ दिअ। विवाह भऽ गेलनि। लगन पातीके टाइम रहनि, विवाह भऽ गेलनि। जहन विवाह भऽ गेलनि तऽ 5 दिन रहनि ओहि दिनसँ बरसाइतके। जहन चतुर्थी भऽ गेलनि, सोमा कहलखिन चिरायुके जे सुनै छी, से अहाँ हमरा बाबूजीके कहियौन जे हमरा विदा कऽ देबऽला, जे काल्हि बरसाइत छै, आइ हमरा विदा कऽ देथिन, काल्हिखन हमरा विदा कऽ देथिन। कहलखिन अच्छा ठीक छै। सोमा सती रहथिन। धोबिनके सोहाग जे दै छै, बेटीके बियाह होइ छै तऽ धोबिनके बजा कऽ कैला सोहाग दै छनि? जे धोबिनके बड्ड सोहाग छै, गणेश जी बड्ड सोहाग धोबिनके देने छनि, तऽ धोबिन बेटीके बड्ड सोहाग होइ छै। तऽ उएह धोबिनके बेटी छथिन। ओ कहलखिन हँ कि जे हमरा जाय दिअ, हमरा विदा कऽ दिअ। हुनका बापके कहलखिन, सोमाके बापके। जे हमरा विदा कऽ दिअ जे हमर माँ रस्ता तकैत हैत जे हम हिनका लऽ कऽ जायब। कहलखिन ठीक छै, काल्हि चलि जायब। धोबिनके बेटी जे सोमा रहथिन से माँके कहलखिन, गे माँ, से हमरा तो करिया कनिया बर बना कऽ धऽ दे, मूँगके औँकरी धऽ दे, केचुआ बना कऽ धऽ दे, मछडाली हमरा दऽ दे, बेन 7टा दऽ दे, आम दऽ दे, बोहनी दऽ दे, हमरा पियर धागा दऽ दे टोकरीवला रङ्गके, सब छत्ता दऽ दे, हमरा हमरा बरके जूता दऽ दे, जतेक छै बरसाइतके सामान, मूँगके औँकरी, चनाके औँकरी, टिकरी, खजरी, 5 रङ्गके मिठाइ, 5 रङ्गके फल, सब हमरा तो भाड़ दौड़ दऽ दे। कहलखिन अच्छा ठीक छौ। ओ जे नाग जे रहनि से नागके पता चलि गेलै जे ब्राह्मणके बेटाके विवाह भऽ गेलियै, ओ फल्लाँ फल्लाँ गाममे अइ बियाह केने, ओ आइ आबि रहल अइ। बरसाइतके दिन रहै, अहिना अबैत रहथिन डोली लऽ कऽ, बड़का टाके बड़के पेड़ रहै, पूरा हरियर कचोर पेड़, चारू तरफ हुनकर जे छै जड़ि सब फैलल। ओहिठमन लोकसब जे छथिन गामके स्त्रांगण सब से पूजा करैत रहथिन। सोमा कहलखिन अपना पतिके, घोड़ापर रहथिन, कहलखिन अहाँ एहिठमन बड़ गाछमे घोड़ा बान्हू, अहाँ एहिठमन रहू, हम एहिठमन पूजा करऽ लए बैसै छी। की केलखिन हँ सोमा, सोमा जखने बैसलखिन हँ पूजा करऽके लेल, हुनकर पति चादर बिछा कऽ कहलखिन हँ तब तक हम सुति रहै छी। सोमा बैसलखिन हँ पूजा करऽ लए, नाग हनहना कऽ एलैए, चिन्ह गेलैए जे ब्राह्मणके बेटा छै, हनहना कऽ एलैए आ हुनका जे छै से पएरमे डसि लेलखिन, हुनकर पति मरि गेलखिन हँ। सोमा बैसल छथिन पूजा करऽ लए, आब कोन उपाय हैत? एहन मंत्र पढ़लखिन हँ सोमा, आ लाबा जे छनि से साँपके बड्ड प्रिय, नागके बड्ड प्रिय, चटसँ की केलखिन हँ, बोहनीमे सँ लाबा उझलि देलखिन हँ आ बोहनीमे लाबा जखने उझलखिन हँ ओ साँप बिछ बिछके खाय लगलखिन हँ। चटसँ की केलखिन हँ, ओहि बोहनीमे ओ साँपके घुसा लेलखिन हँ, अपना जाँघ तरमे जाँतिके धऽ लेलखिन हँ। आब जाँतिके तऽ धऽ लेलखिन, हमर पूजा करऽ लगलखिन हँ बट सावित्रीके। केला सावित्री माता जे छथिन से अपना पतिके छथिन ई पूजा कऽ कऽ यमराजसँ छीन कऽ अनने, तऽ इहो की केलखिन हँ, पूजा करऽ लगलखिन हँ मनोमानसँ। गणेश जीके पूजा केलखिन हँ, गौरीके पूजा केलखिन हँ, बिसरके पूजा केलखिन हँ, बरके पूजा कऽ रहल छथिन, सावित्रीके पूजा केलखिन हँ, मनोमानसँ पूजा कऽ रहल छथिन। उम्हर जे नागिन नदीके ओहि पार छथिन से कहै छथिन, बाप रे, हमर पति कहाँ गेल एते काल तक, एते काल तक तऽ हमर पति डसि कऽ चलि आबित, हमर पति कहाँ अइ, हम कतऽ ताकू अपना पतिके? ओ एकदम बेचैन भऽ गेल छथिन। नाग नागिनके देव दृष्टि होइ छै। की केलखिन हँ, नागिन देव दृष्टिसँ देखलखिन तऽ कहलखिन, बाप रे, तऽ सोमा के पतिके डसलकैए, सोमा हमरा पतिके बोहनीमे धऽ कऽ जाँघ तरमे धयने, हमर पतिके तऽ साँस फूलैए, आब हम कोन उपाय करू, आब की करू? आब सोमाके कहै छथिन देव दृष्टिसँ, सोमो सती छथिन, जे हमरा पतिके तो दऽ दे, हमरा पतिके तो दऽ दे। तऽ कहै छथिन, हमरा मरके तो दऽ दे, हमरा मरके तो दे तब तोरा हम बरके देबौ। कहै छथिन हमरा बरके दे, तऽ कहै छथिन तो हमरा मरके दे। आब दुनूमे डिस्कस भऽ रहल छनि, सोमामे आ नागिनमे, जे हमरा तो बरके दे, तऽ कहै छथिन हमरा मरके दे। हुनकर पतिके डसने छनि ओहिठमन। कहलखिन हँ से हम तोरा मरके देबौ। तऽ कहलखिन तो हम ओना तोरा पतिके नहि देबौ, तो हमरा सङ्गे सत कर। कहलखिन हमरा तोरा कोन सत? कहलखिन नहि सत कर। कहलखिन एक सत, दोसर सत, तेसर सत जे नहि करे से 80 कुंड नरकमे पड़े। तोरा आब जे तो जे कहबे से करबो। कहलखिन हमरा पतिके बचो, हमरा छबोके तो डसने छै, हमरा जेठ सबके तेकरा तो दे, तेकरा सबके तो विवाह करबो तब तोरा हम पतिके देबो। कहलखिन ठीक छै। कहलखिन आब पानिमे हम केना आउ? नदीके ओहि पार ओ रहै। कहलखिन हम पानिमे जे आब हेल कऽ तऽ हमर नाभि डूबि जायत, तऽ हमर पतिपर दोष लागत, हमर पति मरि जायत। सोमा कहलखिन कि जे हँ तऽ तो केना अयबै? तऽ कोनो चीज जे बरसाइतमे अपने सब करै छी, गेरली, साउनके गेरली होइ छै, ओ डूबै नहि छै। साउनके गेरली जे धऽ कऽ तखन बोहनी धराइ छै माथपर आ बोहनी लऽ कऽ तब जाइ छै बड़ गाछ लगमे। ओ की केलखिन हँ, ओ जे छलनि हँ गेरली से एना कऽ फेकलखिन हँ, ओ फेक कऽ पानिमे गेलियै, पानिमे गेलियै, ओहिपर चढ़ि कऽ जे नागिन छथिन से एलखिन हँ एहि पार। हुनका पतिके की केलखिन हँ, भरि हबक्काके जे विष छलखिन हुनकर पति देने से सभटा विष खींच लेलखिन हँ, हुनकर पति जीवित भऽ गेलखिन हँ। आब जे छै से कहलखिन आब हमरा बरके दे। तऽ बोहनीमे जे 7टा लागल रहैए बेसनके बर, तऽ आगा मुँहे फेकै छै तऽ कहै पाछाँ मुँहे जे फेकै छै, कहै छै ले अपना बरके ले। 3 बेर पाछाँ मुँहे फेकै छी अपना बरके ले, आ 3 4 बेर आगाँ मुँहे फेकै छी, 7टा रहै छै, 4 बेर आगाँ मुँहे फेकै छी जे हमरा मरके तो दे। मर हुनकर पति भेलनि, मरि गेल छल नहि, हुनकर पति भेलनि। तऽ कहै छथिन तो बर ले आ मर दे, बर ले मर दे। 3 बेर जे छै से पाछाँ मुँहे आ 4 बेर आगाँ मुँहे। तकर बाद जे ओ रहै छै ओ नव जे विवाह भेल रहै छनि से बेसनसँ करै छथिन, आ जिनका पुरान विवाह भेल रहै छनि से जाँघ तरमे रहै छथिन। जाँघ तरमे धऽ कऽ बड़के पात धयने तऽ ओ खोटै छथिन 3 बेर आ कहै छथिन ले बर ले, आगाँ मुँहे खोटि कऽ फेकै छथिन तऽ कहै छथिन मर दे। एहिना कऽ कऽ हुनकर पति जीवित भऽ गेलखिन हँ। 6 दियादनी, 6 7 दियादनी भऽ गेलखिन हँ। कहै जे छियै जे 3 बेर लपटऽके लेल नहि, 7 बेर जल पड़ै छै, 7 बेर आम लऽ कऽ जल देबनि बरमे आ 7 बेर प्रदक्षिणा करब अहाँ धागाके लऽ कऽ। ई 7 टाके छै सतवान सावित्री। तखन ई 7टा बेटा, 7 परीक्षा, 7 वचन, 7 कसम। तऽ 7 बेर होइ छै, 3 बेर नहि होइ छै, 7 बेर होइ छै। की केलखिन हँ, 7 दियादनी छथिन से पूजा केलखिन हँ, बरके 7 बेर धागा लपटलखिन हँ, बरके लऽ कऽ की कहै छै बरके गाछके जल देलखिन हँ, प्रणाम केलखिन हँ, गौरी पूजलखिन हँ, 7टा डोली नागिन तैयार करबेलखिन हँ 7 दियादनीके लेल, 7टा घोड़ा नागिन तैयार करबेलखिन हँ। हुनकर ताहि दिनके जे रहै सतयुगके तऽ सबके भगवानके वास रहनि, सब पर घोड़ापर बैसलखिन हँ 7 बेटा ब्राह्मणीके, 7 जे छनि से दियादनी। आब लोकसब गाँवमे गेलै कहऽ, बहुत दिन बीत गेलनि हुनका, गेलनि लोकसब कहऽ कि जे अहाँके 7 बेटा अबैए, 7 पुतहु अबै। कहै छै हमरा कतऽसँ एतै बेटा, जेहो एकटा चिरायु बेटा रहै सेहो चलि गेलै, ओकरा कहाँसँ हमरा बेटा एतै, हम केकरा बेटा बुझबै, हमरा कहाँसँ बेटा एतै। कहलखिन नहि अहाँके बेटा अबैए। ब्राह्मण गेल देखऽके लेल, महादेवके चरित्र रहनि, महादेव गौरी महादेवके चरित्र रहनि। देखलखिन हँ तऽ 7टा डोली 7टा घोड़ापर चढ़ल बेटा। ब्राह्मणीके ज्ञान आबि गेलनि जे कोन पाप हम केने रही, हमर पतिके धर्मसँ हमर ईसब बाँचल हँ। की केलखिन हँ, कोबर मारब भेलनि हँ हुनका, ज्येष्ठके महीना छलनि हँ, कोबर मारब भेलनि हँ, हुनका घर केलखिन हँ, पुतहु सबके खीर बनाकऽ खुएलखिन हँ, सब गोटाके गोर लगलखिन हँ, गोसाउनि परमे गोर लगलखिन हँ, सबसँ आशीर्वाद लेलखिन हँ, प्रणाम केलखिन हँ। तऽ ई कथा एतहि समाप्त भेल। ई वीडियोमे इएह छलऽ, एतबे हमरा अबैए, इहे बुढ़ियावला कथा छै। अपने सबके ई मेन कथा छै। अपने सबके ई कथा नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब जे नीक लागल कि नहि नीक लागल। बहुत दिनपर अपने सबके सामने एलहुँ हँ। अपने सबके मिथिला संस्कारके तरफसँ सब गोटाके वट सावित्रीके शुभकामना हो। सब गोटाके प्रणाम करै छी, गलती सही सब क्षमा करब। आओर जय मिथिला, जय माताजी, राधे राधे।